छियै घूमय लए सब लोक इएह कहै हइ कि सब कोइके शादी भऽ गेलै आ हमर शादी नहि भऽ रहल हइ सब कहै छै तोहर शादी कहिया होतौ गे हम सबटा बात आइ मायके कहबै सब कोइ कहै हमर कपारे जरि गेल हइ गे माय गे सबके शादी भऽ गेलै हमर शादी कहिया हेतै हम कऽ देबही ने बियाहके उमर भऽ गेलै गे हमरा की करबै दिन राति तोरे टेंशन हमरा होइ छै नींद नहि होइ छै दाना नहि खाइ छियै गरीब आदमी दादा एहन बेईमान रहौ तोहर कते जो जमीन जथा रहौ खेत बार सब बेच कऽ दारूमे चाटि कऽ खा कऽ मरि गेलै आँय हम की करबै हमहूँ वएह उपायमे छियै जे ककर दिल होइ छै जे हमर बेटी कुमारे रहए हमरा बेटीके बियाह नहि हो दिन राति ओही टेंशनमे छियै जे हम बेटीके केना हम बियाह करबै आँय तऽ कथी तऽ केना करबिही तऽ कोन उपाय करबै रहि जाउ तऽ मेरे कुमारे रहबै तऽ जब से हुई है तऽ नहि देखै शादी छी सब कोइ के शादी भऽ गेलै कथी कहै छी थोड़ी शादी शादी के रे बेटी होइ छै मायके बेटा होइ छै बापके तऽ बेटी हमरा नहि कहतै दुखके बात पीड़ाके बात तऽ ककरा कहतै की कहै छौ से ककरा बियाह में जेबी शादी में गे कतौ बरियाती जेबी सुन कहै छौ शादीमे नहि जेतै तऽ उल्लाससँ तोरा नहि कहि सकै छौ कथी हमरा नहि कहतै तऽ ककरा कहतै ककरा कहै कथी कहै छी गे टोल पर गेल रहै हँ एकरा लोक सब कहै छै गै एते उमर भए गेलौ तोहर माय कहिया बियाह करतौ तोहर बात तऽ सहिए कहै छै ने लोग बाप रे बाप ई छोड़ी जे शादी ले करे छै बाप रे एना किए शादी ले हल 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 करे छी हम करै छियै आ टोल के लोक और जे बजै तऽ हम कथी करबै अब टोल के लोग बियाह कए दो जो कहिया कए देला ए, एना क्या बजै छी तू हैं एतऽ बियाह कर के शादी कर के एतऽ पछता रहल छी हमरा आर के एहि छोड़ी बाप शादी कहिया करबी शादी ले तऽ अते बुढ़िया जेबै हम या ले आब लिख भेलौ ने तोरा कहै छौ ने मुँह नहि लगा 80 बरिस भए गेलै या एकर रे टोल पर गेलै एकरा बतारी सबके एक सालेमे भेल रहै जनमल रहै एके बेर तऽ सबके बियाह भए गेलै तऽ एकरा नहि कहता तऽ टोल के लोग देतै पैसा बियाह में टोले के लोग क्या देतै बियाह टोल के लोग तऽ कहै छै कौआ कान लए कऽ उड़ल जाइ छै हल्ला नहि कर लोग सुनतौ जिनौनमा ओ तऽ माय छै तऽ हमरा नहि कहलकै लोकके नहि ने कहलकै ओहि दिना से शादी तादी के बात नहि कर छै कहि देलियै ओकरी पैसा कौड़ी हेतै तहिया ने करतै शादी के कथी बियाह टोल के लोग और के खेत टोल के लोग और कथी हमरा देखै छै तऽ कहै छै चुप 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 जेठ भए चुप मुँह नहि लगा कते पैसा लगै छै बियाह करे मालूम छौ 15 लाख टका तोरा बियाह में खर्चा हेतै तोहर बाप आनतौ पैसा 15 लाख टका आ बियाह करे वाला सर जे छै आबी सॉरी हे नीके तऽ कहै छौ तोरा ने लाभी जोगार कए कऽ तऽ क्या देने बियाह तऽ अहीं के जोगाड़ क्या कर हमही करबै टेंट वाला तब भोज खियाबऽ पड़तै तब लड़का का दुनियादारी दिया पड़तै मन के कि जे एहि घर अंगनामे हम प्राण त्यागि दी हम मरि जायब तोरा कहै छौ हम मरि जाला प्राण त्याग दे त्यागियो दही ना टेंशन होइ छै घरमे जवान बेटी कुमार यऽ आइ काल्हि दहेजके भए गेलै मुँह एते टा लोक बाब न छै दहेज लए बिना टाकासँ बियाह हेतै वाह देखी ना देखी तऽ माय केना केना हँ तऽ खेलकै तऽ ओकरा कोन छै खेलकै ढकरै छै एकरा कोन टेंशन छै तोरा 5 साल बियाह नहि हेतौ से कहि देलियौ हम तोरा जो गाम के लोग के के टोला के लोग और के पड़ोसी और के हमरा कथी ले ताना मारै छै तऽ के सब ताना मारियो हमरा कहता हेतै हेतै अजीब तू टोल पर गिनबै ला टोल पर जेबी खाइ ला गिनबै ला एकेटा केस करबै तऽ बापे से भेंट करा देबै हम टोल के लोग के चिन्है नहि छै हमरा लोग लोग पर केस कथी लए करबी लोग तऽ नीके बात कहै छौ जे बहिन जवान भेलो कहिया बियाह हेतौ दाइ तोहर हँ ओकनी पढ़ै लिखै छी पढ़ लिख बढ़िया से नौकरी करिया तब जे छै लड़का वाला अपने दड़बड़ देने हेतै तब बियाह हेतै बुझली बकलेल भी छोड़ी नहि तन की गे मैं कोनो बेजा कहै छी गया तब तू की बाजबे बियाह करे वाला नहि छै से तऽ आँखि मुन नहि छी नहि जो लड़का तकै ले जाय हमही जेबै पगड़ी बान्हि कऽ खोजै ला कि तू जेबी कभी मामोके जाकऽ कभी पीसोके कभी आँय अपना ककोके कभी जाकऽ तब ने जब खोजबी देखबी तब ने बियाह हेतै रे ओहिना खाइ बियाह अब थोड़े नामा खेत छौ खेत बेच ले आ अथी एकरा कपार पकड़ ले ले आ बियाह करके जो हँ, सागर किया छै हम लए कऽ बेचबै तब हेतै रे एने सुन ओते मनके आकुत नहि कर बेटी होइ छै माथा पर के मोटा बजहा बियाह भए जेतौ तोरो ने देह हल्लुक भए जेतौ कपार हल्लुक भए जेतौ क्या बरिस भेलो गे क्या बरिस भेल कए बरसमे भेल एकरा 23 बरस भए गेलै तऽ नहि छै बियाह करैवला ओ तऽ एकटा चौननी जे ओहो एलो मायके कहै लए लोकके सेहो नहि कहै छै अठनी चेरानी जे गनै छी तहिना होइ छै बियाह कर ने खौका चोराके कहै छै टिरै छै उठै छै दाइ एबरी दऽ कहुना कऽ पढ़ै छी ने 11 क्लास तू पास कए ले पौरका सोचि लेबै एक कट्ठा छै ने चौरीमे उएह बैंकमे भरि देबै आ गनि कऽ बियाह कए लेबै बाबू जे एते दिन तू 23 बरस खेपली तऽ एक बरस आओर खेप हमर एक बरस भए गेल। अड़ोसी पड़ोसी सब कथी कहाँ और बोल छोड़ि दे ओकरा बजैके भगवान मौका देने छै ओकरा बेटी आरके बियाह भए गेलै तऽ बजतै ने चल करबे करबै की हमर बेटी की कुमार रहता कहैत रहै छी गे माय सस्ता समय आबऽ नहि तब बियाह करबै कम लगन रहै छै तऽ कम टका होइ छै बाते ने बुझैत रहै छै सबके बेटीके बियाह भेलै हमर कहाँ होइ छै हमरा तऽ मन होइत रहै लड़का वाला के पत्ता पर हा पैत बिछली खाली एकरा बुढ़िया के मुंह देख कहै छै ने बाप रे मामा लगे न छो मामा एकरा तऽ मन होइत रहै फोके में बियाह भए जाए की भेलै आँय गे की भेलो गेल रहे केना भेलो बाप के हुलिया भेलो मामा अरे बाप रे बाप मामा कहलो जो ने सस्ते में बियाह रहे खूब के सस्ते में होइ छै ने बियाह नीकसँ बाज ने एली तऽ टेंशन से आब बेराम पड़ि गेलियै हम हम कहै छियौ कि जै समय में भरमार लगन रहै छै ताहि समय में बियाह नहि कर गोटी आधे लगन रहै छै ताहिमे सस्ता हेतै बियाह आ तू फागुने महीना बियाह करबी तऽ ले 15 लाख टका एकटा मोटरसाइकिल एक भरि सोना आ तब दुआरि पर खर्चा हम तऽ कहबै जे ओहि लड़का वाला के झोली उड़िया दिया भगवान बाप रे बाप जेना लगैए लड़की वाला के नोचि कऽ खा जेतै सब संपत्ति बेच कऽ ओकरे आरके जेना दए दिए लगै छै ने अन्हार आ हमरा तंग कए कऽ छोड़ि देलक जे भी ई करतौ तब नहि हेतै एहने मूड खराब करै जेबै हम 15 लाख हँ 20 लाख कहै छलै ओतेक तऽ सम्पत्तियो नहि हेतै हमरा बेटी जन्मेनाइ यऽ अभिशाप छै एहिठिना की अरे बेटी जे नहि जन्मेतै लोक तऽ बेटाके कतऽसँ होइ तऽ से ओहि बेटा वाला के बुझाव पड़तै ने लड़की दै छै तऽ पैसा कथी के देतै 15 लाख नगद जे जे हइ जे भए गेलै हँ तऽ 15 टका आ तब दुआरि खर्ची बेटीके ओहर सोहर दैमे 25 लाख पड़ि जेतै टेंडरमे हम तऽ मैं कहै छी की ने छोड़ी के बाबाजीए बना दे। एते जे दुनियामे लोग बेटी जन्माबै छै तऽ बाबाजीए बना दै छै हैं रे धनी घर नहि छै तऽ गरीबो घर ने भेटै छै एकटा मकान के एकटा मकान छै आ एकटा टूटलहा भनसा घर छै हम तऽ देखलियै अंगना में जाकऽ लड़का कोन काम करै छै ओकर नौकरी करै छै जागीर लड़का बस के कंडक्टर छी अगो बाबू गो बाबू तकर दाम छै 15 लाख एकटा लूज सीख लेना छै गाड़ी चलबैके तऽ कहै छै हमरा बेटा के डेली के 2000 टका कमाइ छै अब 30 दिन में 30 दुना 40,000 टका हमरा बेटा के कमाइ छै आ जब बस मालिक बस बेचले तब उ कहते बाप के उंगलिया में कंडक्टरी करते रोड पर बौएतै तब ट्रैक्टरो चलबै लए ने भीड़ जाय तकरा ओते अरे सुन, नहि सकबै हम ओकरा दरबारमे हम तऽ दोसर नहि छै। एते टेंशन के लेलियै? हमरो के एते टेंशन दै छी? आ दोसर जे तोरा मंगनी में के जो बियाह करे ना, तेल सिंदूर लए के एतो, बियाह कए के ले चलि जेतो तोरा बेटी का। तोहर बेटी अथी छौ, हीरोइन। अरे हमर बेटी दब छै। माथा खराब भए गेल। तू हमरा छोड़ देने बुझली ना? आ जो तू अपने आप आप ताकै ले तोही, हम नहि देबो आप कतौ ताकै ले। हमरा फीच खराब भए गेल, फीच। बूढ़ आदमी हम कतऽ जेबै ताकै लए? हमरा आँखि कान, कतऽ जेबै हम खोजै लए? तब पहिने ओकरे बियाह किए ने कए लेली? हमर बियाह पछाड़ी से करती ना, हम अपने बियाह के सब टका पैसा देतियै ने ओकरा में। तोरा हम कहाँ लेने रहियै ओते दहेज? अपना मनसँ खुशीसँ देलकै। आ तोरा लेतो दही खेत में दी बेच, अपना नौकरी ला चाहे भीख मांगतो कर। केना के हम भगवान, गरीब आदमी, केना हम बियाह करबै हम बेटीके? एगो गरीबो घरमे 10 लाख मांगै छै, सबसँ गरीब छै सेहो 10 लाख। हमरा घरमे अखनी 1 लाखके रुपैआ नहि छै दुआरि जे खर्च करबै से। एबियो हमर बेटी, हे भगवान, कुमारे रहि जेतै। भगवान कथी लए हमरा ओ एकटा बेटी देलक? कोखिमे नहि देतऽ सएह नीक छै। नहि छलै हमरा धन टाका, नहि देतऽ कोखिमे कि तैँ कोनो जोगाड़ भगवान लगबऽ हमरा बेटीके कोनो ठीक टेंशनमे छोड़ो छै, हमहूँ छी। दवाइ हो ने एकटा बुढ़वा किछो ने केलको, कहे ने एकटा मकान बना देलको। लोक सब कहे जे कि बड़ा मातबर छै रामलाल, बड़ा बाप नहि ने मातबर। बनेलको, दादा रहो लाठी के मुखिया, लाठी लए लए घूमो। सब जमीन बेच के मकान बना देलको। लोक कहै छै बड़ धनिक छै। आया दुआरि खड़ा जे करबै 10,000 सेहो नहि छै। अबे मकानो आरू तऽ ढह ले हेबे ले ने। लोक कहै छै बड़ मातबर छै रामलाल। ऐसे उ कोन दिन लगलै जोहर है सो बेच के। लोक कहै छै कि ओतेटा मकान घर छै, देहल नहि देलकै। खाली मकाने टा छै, खाली देखिए टा मकान छै, टका पैसा तऽ छै ने। तऽ पहिने बेच के लगा देलकै, इएह खाइ के खेबै, इएह खाइ के गनबै। आ हमरा पढ़े नहि रही याद सारे किया? पढ़ली ने के क्या ने पढ़ली? हाँ। तू नहि पढ़ेली। हमरा शौक रहतो, पैसा रहितियो तब ने पढ़ाइतियो, दम रहितियै। अपना काम करे ले सकै नहि छिया। हाक संग बड़का नेता। अरे जो हमरा नहि छिया जल्दी तो आइ जो हम मरि जाब बेमार पड़ि कऽ, जो पड़ि गेलियै। हम कहै छलियै ई फागुनमे कए लेबै बियाह, कतहु ने सेट होइ छै। भगवान, लोग ने कहै छै मकान छै तऽ धनिक छै। दुआरि खरच जे करबै 10,000 सेहो नहि छै। बड़का टेंशन। जादा हमरा बेटीके कहुनाके भगवान कतहु जोड़ा लगा दऽ, कनि नीक कमेतै खेतै, करबै की? आब नहि बजि सकबै, आब बेमार पड़ि गेलियै हम। एकटा खेत बटैया केने है आ मौसरी है ग बोनिए आ से लोक आर छलै पूरे मौसरीमे बकै छलै तऽ दाइ हम गाय से तऽ लूटि लेलियै। जाइ छी हम मायके कहबै। गै माय, माय गै, माय, कथी भेलौ गै? आँय, कहाँ बजै छियै? की हेतै? कथी भेलौ? तोरे धैन फिकिरमे, बियाह शादीके टेंशनमे या बेराम पड़ै छै 10 दिनमे। कते टेंशन कैला लै छी? ओ तऽ देखी तऽ अथी बटैया केने छी लोक आओर के खेत आ सबमे लोक आओर धऽ दे हो, अथी बकरी आओर धऽ दे, जमा चढ़ि गेल ओकर खेसारी। एक सए हमरा छै ने, एगो 2 कट्ठा बटिया लेलियै, कहलियै बुनि दही, 10 सेर दाइलो हेतै आ साल सब भरि। दुनिया के नहि लोक आओर धऽ देने। कथीके किनबै खेबै सेहो ने लोकके देखल जाइ छै। आ बेराम पड़ि गेलियै, रोग रोग ओते सोग टेंशन कैला लै छह तू? हमर तोहर टेंशन टेंशन होइ छै दाइगे, तोहर टेंशन। हमर टेंशन लेला से हमर शादी भऽ जेतै? टेंशन लेला से ओते टेंशन नहि ले। नहि शादी करा सकबी तऽ हम ओहि शांतिमे चल जेबै, लेकिन टेंशन नहि ले। भैया एलो टेंशनमे एकदम, भैया एकदम बड़का टेंशनमे छलै। राम कहै छलै 15 लाख टका नगद मांगै छलै, तब मोटरसाइकिल मांगै छै, गाड़ी मांगै छै, सोना मांगै छै। हैं, तब सेट आब जोड़लियै तऽ 25 लाख कतऽसँ लाबे? 2500 रुपैआ घरमे नहि छै। छोड़ि दे, छोड़ि दे, नहि एते टेंशन कर। टेंशन लोक अपन जान देतै टेंशन कऽ के? छोड़ि दे, भैयो के क्या टेंशन आब नहि दैया। बड़ टेंशन रामा गई, मुँह सुखि गेल रहै, ठोरमे कोयली पड़ै छलै, सुनलकै एलै। तोरे पर खिसिएतै तऽ नहि माय? हँ। वएह लोक कहै छै बड़ धनिक छै, एकरा बापके रामा के मकान छै। आ दादा तऽ बेच कऽ चाटि कऽ सब खेत पथार बेच कऽ मक्कामे लगा देलकै हँ आ छै एको कट्ठा नहि दू कट्ठा बटिया लेने छियै लोकके। कते टेंशन नहि लिअ, नहि होतै शादी नहि तऽ हम शान्ति पर चलि जेबै, लेकिन नहि टेंशन लिअ माय गे, नहि लिअ टेंशन। की करब, भऽ जेतै तऽ हम ककरा लऽ कऽ रहबै? बेटी तऽ माये लऽ कऽ रहै हइ ने। ओते टेंशन नहि कर। तू ओम शान्तिमे जाइ लए जेबी करै छी? तऽ कथी भऽ जेतै? नहि शादी बियाह नहि होतै तऽ हम चलि जेबै, कथी भऽ जेतै? लोक आर दुनियाके लोक आर गेलै, दुनियाके बेटी आर गेलै से भोला हम चलि जेबै तऽ कथी होतै? लेकिन टेंशन तू नहि कर, हमर टेंशन नहि ले। देखी दाइ, लेकिन ओम शान्तिमे तऽ हम नहि जायब, ओते हमरा जान दिअ पड़ै, बनि करऽ पड़ै कि लोकके टहल नौकरी करऽ पड़ै कि ऋण है कर्जा है, तोर बियाह तऽ हम करबो। लोक के टहल नौकरी केना के करबी? अपने तू टेंशन से हर वक्त रहै छी, गिरामी पड़ल रहै छी, तो तऽ खाली टेंशने धरि लै हमरा छी। नहि नहि खाइ पियै छी, टेंशन रातिके सुतै नहि छी। हमर सबके बेटीके बियाह भए गेलै, हमर बेटी तऽ कथी कुमार भए छै। गेलै? तऽ लोकके बेटीके बियाह भए गेलै तऽ ओकरो के छलै तऽ बियाह कए देलकै। जहिया हेतै हमरो भागमे लिखल तहिया हेबे करतै ने। टेंशन लेकिन नहि लिअ। जोर जोर पानि ला कान सुखैया एलो रामलाल। कते हम जाइ चुले बेसी नहि दिमाग के कर। हमरा फीज उड़ि गेलो। कते हम पानि आनि दै चुले, आराम कर, बेसी नहि टेंशन ले। कहे भगवान, हमर बेटी कते समझदार कहै छै, मायके भैयोके कहै छियनि टेंशन नहि लेलक, तोहूँ नहि ले। हमरा सन सन बहुतके बेटी लाल टरेस जवान सब ओम शान्तिमे छै, ओहीमे चलि जेबै। कते हमर बेटी कलंक हमर बचेने छै ने। बेटीके बियाह हमरा जेना हेतै तेना करबै, जेना है। गाममे हमरा चन्दा मांगऽ पड़तै, गोर लगऽ पड़तै सबके। गरीब आ धनी दुनिया संसारे छै। हमरो बेटीके भगवान कतहु ने कतहु जोड़ा लगेना एते हेतै। बेसी टेंशन नहि कर ले, पानि पी ले, बेसी नहि बड़बड़ा। बकरी एलो दुआरि पर, जो पानि पिए लोक बाड़ीमे खेतै कोबी जाइ छियै बाइक दै लागी। खन सुनि जाइए, टेंशनसँ खाइ पिए नहि छी। जहाँ हमरा बेटीके कनि बियाह भए गेलै, हे भगवान, तऽ हमर टेंशन दूर भए जेतै, अपन कमेबै खेबै। नमस्कार, सादर प्रणाम। दहेज के चलता हरेक घर टूटि रहल छै, हरेक घर बर्बाद भए रहल छै। जकरा मानि लिअ 3टा 4टा बेटी घरमे छै, ओ टेंशनसँ एको बेर ओकरा चेहरा पर मुस्कान नहि आबै छै। तैं अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, हमरा समाजमे जे दहेजके बहुत बड़का भारी जे छै समस्या जे छै, एहि समस्याके समाधान नहि करबै तऽ एक आपसमे सब उजैर अपटि कऽ खोपड़ी भए जेबै। विश्व जे छै, देश जे छै से आर्थिक चपेटामे छै। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहै छी दर्शक महानुभाव लोकनि, अपन अपन जगहसँ अपन अपन ठामसँ एहि दहेज प्रति अगर कोनो प्रकारके सकारात्मक सोच नहि लेबै, दहेज घटेबै नहि तऽ केना हेतै? सब आदमीके टेंशन छै, दहेज लैयो वाला के आ दहेज दैयो वाला के। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहब, दहेज के जे से अपने सबके घटाबियौ। बेटी नहि रहतै तऽ पुतोह कतऽ से एतै, आ पुतोह नहि रहतै तऽ बेटी कतऽ से एतै? ई सबके समस्या छै। तैं विनम्र अनुरोध करऽ चाहै छी, ई वीडियो के देख कऽ अपने सब छोड़ि नहि देबै, अपने सब मनन करबै। ई समस्या घर घर के समस्या छियै। अपन अपन ठामसँ सब आदमी हेल्प करू, सहायता करू, ताकि दहेज कम है और सबका बेटी का हंसी खुशी से बियाह है ना कि ना। प्रणाम।